कतऽ जाइ छियै? जाइ छी बुलै लए। भोरो में गेल छली बुले ला, दिनो में जाइ छी बुले ला, रातिो में कथी बुले ला बुले ला करैत रहै छियै। अभी तऽ नया शादी भेलै ने, ताहि दुआरे जाइ नया छी। शादी भेलै तऽ घर में जेतै कि खाली बाहर बाहर बुले ला जेतै? कते- कनिया नहि निमन है से सब घर दिन में खाली घरे में बैठल रहियै। अभी एक महीना कनिया जोरे रहू ना तहन ना बुझबै। तो आ ई क्या करे? ई केला नहीं बुझा दे छै? पैसा नहीं लगता? ये अपने है। कोन बार घर से आयल है? एहिमे हम काम केने छियै। आई के भीतरी में? ओहि डीजे में काम केने छियै, सगतर गेल छी लऽ के। ए वही कंपनी में? हाँ, कंपनी में। कंपनी कहू ना तो। कंपनी में काम केने छी, बुझलियै ने? फ्री में दऽ दे है? हाँ। ए तहन तऽ आरो उठा के लऽ अयती ना। सब पढ़ले आ पूरा देहमे कए ठमन तऽ सबटा छलै, एहि छड़ा एबे नहि करी। पीपी रे, पीपी कतऽ है? पीपी। कथी भेलै? के छियै? कथी भेलै? पीपी कतऽ है? हम छी लडुआ। लडुआ? हाँ। कतऽ के लडुआ? हम नहि चिन्है छी। पीपी के बजाउ ने, अपने चिन्हतै। पीपी गेलै बुले ला। बुले ला गेल है? जहिया से बियाह भेलै तहिया से छोरा कोनो सटा पर नहि जाइया। तऽ बियाह के एक महीना घरवाली जोरे रहतै कि सट्टा बट्टा पर जेतै तो? आ घरवालिये जरे रहतै तऽ खियते कथी घरवाली के हैं? बहुते गिरल है। जल्दी से बजा कर दहेज। हम नहि बात बुझै छियै। दहेज देखी तऽ बड़ गिरल है। देखी तऽ काय जगह के सटा कैंसिल भेलै? सामान आनि कऽ राखि लेने है। ई कहै चारि गो पाँच गो हॉर्न है। कहै छलै हमर अपने है, हम काम कयने छियै, एहिमे कुछो नहि कहता। तऽ अपने है, काम केने छै तऽ हम कहलियै जे जो अपन काज कऽ लिअ, फेर दऽ जइहे। कते तऽ दिन तक बैठल रहतै? 10 दिन 11 दिन बियाह के भऽ गेलै। ई कहै छलै कि अपने है आ कमे समय में दऽ देलकै। 10,000 तऽ देलियै हम, कहाँ बेसी देलकै? आ दोसर गोरा के पुछली तऽ 25,000 कहलकै, तऽ ई 10,000 में लऽ एलै। गे my बच्चा गे। है हमर देवर। झूठे कहै हो तोहर दियर। जल्दी से दियर के बजा। एको गो रुपया नहि छियै लेने ओकरा, हम मंगनिए देने छियै। 10,000 के की केलकै? गे दैया। आइए आबऽ दही, आइ 10,000 से 10,000 धरबै छी। रुपया भैया से धरबेलकै। तऽ पहिले बजा के ला ना लखिन, तऽ चारि गो गारि पढ़बै निमन निमन तऽ पता चलि गेल। रे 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 हे, एनी सुनता। हाँ, नमस्कार। तो सटा पकड़ लेने जाइ छी? अभी केना जिया? नया शादी केले तऽ अभी केना चलि जिया? आ नया शादी केले हँ? हमरे शादी बुझब, ओते दिना काम केले, हमर सामान केना नहि दऽ अबै छै? हौ, दऽ आबै ने। आया। तू केना ले छ? कथी कहे, ई एकर है? हाँ। अकर है ना? है। तऽ अहाँ पैसा केला कहै छली 10,000 लेने छी? ई कहै एको रुपया नहि लेने छी, फ्री में देले छियै। लेने छियै? हाँ। लेने छियै? यदि तोरा से हम लऽ लेबै तऽ हमरा कथी इज्जत रहि जेतै? जिंदगी भरि काम केलकै तऽ एकरा मंगनी नहि हम दऽ सकै छियै? तऽ ई तऽ ई क्या बियाहे में पिटाई खाई है? आय केना झूठ बाजलियै? हम तोरा ओते दिना काम केलियै। हाँ। पैसा तू देल है? पैसा नहि देलियै? आय? अरे, 500 का राख हम तोरा पूरा दियौ रा, झूठ बाजै छै। आ ई 10,000 रुपया हम राखि लेल तऽ कथी भेला? तऽ राखि ले तऽ तू हमरा सुना कऽ कहिते ना। आये तो ओकरा से तो राख लेती, अपने घर में या रुपया में कमीशन खेतै आदमी के। हम जूता खोर दूला छियै अपने, आय जूता खोर। ए, मार दंगा समय हतौ या नि। सुन, काल्हि खुमा के हमरा सबटा हथिन चारि ठाम सबटा सामान हमर ध ध धया। चलू पर चल। चलू पर चल। कतऽ ऊपर? तऽ हॉर्न नहि खोलतै? हॉर्न अखने खोलतै। या ना नहि खोलतै, चल तऽ। सुनू ने, ये हम अबै घरमे छियौ तोरा कोइ पूरा नहि ओहिना अखन। गर्दा माटि पड़तै दिमाग तोरा सबके हौ ने सामान के ने। सेखी रखी तऽ जनै छी ने तऽ जाना छोड़। अहाँके नाम तऽ लडुआ है ना? हाँ। तऽ ओहिमे तऽ युदेश लिखायल है। गे दैया गे, इएह बात भेलै। कर्जा लेने रहै उदेश। नहि सधा सकलै तऽ हमरा कहलकै, लडुआ, यहाँ बजे लऽ ले। तऽ हम बजे लऽ लेलियै, ओकरे बाजा सट्टा पर कमाइ छी। तऽ सुनू ने, हम भेज देब, जाउ ने, यहाँ घर में नहीं अथी करू, देखो आदमी। हाँ गे, तोरा पर विश्वास बहुते केले। चल चल। ए, कोई नहीं है घर है बाबू, और ही नहीं है घर है। नहीं है? नहीं है। जल्दी से हम अपन हॉर्न लऽ कऽ जाबै, ओना नहि छोड़। कर कुटुम सब चलि गेलै, कतऽ कहाँ चलि गेलै, हमरा सामान रखने हबे आँय? तऽ हम कोनो रखलियै? देखो कैसे। कनिया द्वारा खोखै छै, तोरा द्वारा नहि खोखै छी। हमरा लगलै यहाँ के टीबी बीमारी भऽ गेलै। ई है ने माय माय, बाबू एते तऽ कथी कहतै? चल, सामान धऽ कऽ पूरा जे छै रखने रहै छै, बीच नहि लगतै। चल, उठ तऽ खो दिमाग है छै, दिमाग है छै बटम है। हम कहै नया नया बियाह भेलै, छाड़ा के बुद्धि अकिल होतै। नयो बियाह केने तैयो तू मारे तऽ जबरदस्त। चल चल, टूटतो तऽ मुँह काट फुटतो। पकड़ा ना कनिका। कैला पकड़ियौ हम? बजै काम धाम सबटा हमर चौपट भऽ गेलै। ई 7 दिन से है ओहिमे लागल। जल्दी से खोल, दिमाग नाम के छुइत नहि ये ककरो। ये रुकू ना ये। कथी ला? ये बौआ रुकू, ये रुकू। कैला कहै छै रुकल? ए, गोर लागे छी। सुनू ने, एते दिन रुके गेली तऽ आइ एक दिन ला कथी है? आइ कथी आइ है? एकटा बाकी है कि दहलौनी है ने, बाकी है तऽ काल्हि। तऽ दहलौनी बाकी है, कुछो है तो बात करऽ चाही ने। 10,000 रुपया गछने है, हमरा कएगो रुपया देलक है? हम दे दो देबै। ई तऽ पैसा बेईमान लेबै ना। तेरे अपने घर में डाका डाली है। ओना नहि कह बेईमान। बेईमान है। ए, चुप, सही तऽ कहे। अपने बेईमान घर में छी तऽ। जे आदमी 10,000 बीस अपने हजार घर नहीं बौआ, अपने बिया में को कमीशन खेलकै। एते मखटी मक्खी चोट बेईमान हाँ, आदमी। नहीं खुले गिठर बड़ी टाइम तऽ के छोड़ बड़ी। दाही। आओ, देखू बौआ, हे प्रेम से कहै छी, हम अहाँके पैसा भेज देब, दहलौनी बाकी है। अच्छा ठीक है, अहाँ सुन दहलौनी कऽ लिअ हाँ, आ काल्हि सब जते बाजा बुजा है सब हमरा घरे पहुँचा दे। काल्हि पहुँचा देबै। पहुँचा देबै। हाँ, आ पहुँचा देख लियौ, देख लियौ एकर आदत, देखी देखै छियै। हाँ, कहियो बड नहि मानै छियै। सुधरतै। उतार ना। सोचलियै बौआ बियाह कऽ देबै तऽ सुधरि जेतै, ई तऽ बियाहो कऽ के नहि सुधरै। कहै छै कुत्ता नंगरी के 6 महीना जे शीशी में जे नंगरी धरबै तऽ सीधा होतै? कहाँ से है हेतै? कुत्ता के नंगरी। तू वाला कैला कर चमक आई ओढ़नी नया चेंज कर ले। चल हट। ये सुनो ने, पीफी कनिया के मुँह देखा दियौ ने। ओते दिना पहिले बहाना कुछो नहि छल तऽ कथी करू, तऽ कहली जाइ छियै बजो लागे कनि गड़गड़बै आ कनिया के मुँह। कथी कहला? जनौआ नहि तो नीचे है उ तऽ। तऽ चल ने देखा दे। देखा दे, दूरे से देखा, चल। हे चल। बपहरो नहि देने छी, बपहरो दे। देना है, आओ ना। हाँ। हमहूँ अभी आ। चल चल, हे आ गए कनिया के लऽ कऽ बहरे। हाँ, बहरे में देखै छी, सब कनिया के देखने छी, लऽ दऽ कऽ पीपी कनिया के नहि देखने छी। तऽ कोना तो कहिते ने। या है। भैया के दैया। नहीं जाइए। बैठा बैठा बैठा। बैठाओ। तऽ बैठबै नहि? बैठो बैठो। बैठ। हाँ, ये ओकरा ओना जे है से कैला कुर्ती सुरबाल सब कथी सब पहिना देने छियै? चल। हम पहिने नहि छियै, ई पीपी के फरमाइश। हमर जे कनिया एते, हमर दुलरी घरवाली, हाँ। त सूट सलवार जींस, ई बियाह करके कथी में चोली लगा लेलका, जींस आ दुपट्टा ओढ़नी। चलबा, अरे मिथिला के संस्कार बिसरि गेल छी रे। तऽ नया स्टाइल। तऽ हम पितैली, हम पितैली तहन लहंगा पहनलकै आ एते दूर पेट उघारने छलै। कनिका मुँह देखा दिअ कनिया के, देखी। ए, हम अपने कते औकतायल रहै है कि। नहीं, हम जबै लोक सब देखते कहते लडुआ केना डीजे वाला एलै देखल। ल देखो। एना के मूड़ी करू ना। लाइनर लगेने है। कनिया के बड़ चिकन है। गलफुल्ली है। हैं, कनिया बड़ छलै। बड़ चिकन है, घोघ तना। हाँ, हे कनिया, आशीर्वाद अखन कुछ रहे। हाँ, 10,000 रुपया घर वाला लेने छला डीजे साथी, ओहिमे से 1,000 तोरा दऽ देलियौ। हाँ, लऽ लिहा आ पी पी बा, कोनो आस नहि करिहा, ई छाड़ा कोनो कर्मक न होइ। बेटा ककरो धिया पुता है। हाँ, आ पीपी के काम पर पठबिहा, नहीं तऽ ढौआ कौड़ी नहीं होता आ नहीं जता तऽ हे जींस पहनते छा, मारिहा एके बूट, छड़ा के बाउ से भेंट भऽ जेतै, बुझला? की की अहाँ सिखबै छी? चल, ए चल चल। कनिया बज गाय गाय, रुकता रुकता रुकता। कथी रुकता, फेन बैठा, फेन बैठा। कथी भेलै? आँखि छलै मुन ने के क्या कुरि तऽ नहि है। बा। हाँ। केना फुल्ला कुरि हेतै? लड़की सबके फुल्ला भऽ जाइ है तऽ मुँह देखबा काल में आँखि मुनि। ई फुल्ला नहीं, फुल्ली है, गलफुल्ली। नहि, हमरा तऽ आँखो के शंका लगो, फेर आँखि तका के देखा। देखो तो, ताक आँखि दो। ताक। गे दैया के डेर है, कनिया के गे डेर है, देखी तऽ डिमहा दुनू है सट ले, देखी बात डेढ़वी सबके कनिया। एहने होइ है। हमहूँ कहै छलियै एहन छोट छिन के केना ओतटा के कनिया हो, तऽ डेढ़वी कनिया उठा कऽ अनले। है, दिमाग नहीं आके बा। ताई कथी लाज नहीं लगे? हाँ हाँ। लजा ये देखो ना, डेढ़ एगो डिमहाइया, एगो डिमहाइया। ए बा, अहाँ के आँख है कि अथी है? तऽ ओते चिकन कनिया के दऽ देता? आई छोट जाय छिन छड़ा पर। चले ला चल गेल, चला। हम काल्हि भेज देबै, बफरो संगे भेज देबै। हाँ, हे अधिक पठाए, अधिक। हाँ, एक कुंटल भेज दे तो। चल। चला ना। हमर डीजे सब उठा कऽ दऽ दिअ काल्हि खुन। तोरा उठा के दे अभी आ डीजे सता। मारबो के हम मखन के डेढ़वी कनिया पते गुमान हो रहा है, डेढ़वी कनिया पते गुमान। हाँ हैं, मारते मारते अखिन ते हम भरकुसा उड़ा। टेवी तभी तो बाट बजै छ।